ना। की भैया? अरे तऽ पैसा कौड़ी के कतौ चांस नहि छै यार। आ दारू जे साँझ खिना कतऽ से एतै? एते दिन से बैठारिये चलै छियै, कतऽ से होते? एना कर ने, एकटा आइडिया लगेबौ। कह न। चल कोनो ठीना मकान में काम होइत हेतै, अंदर ग्राउंड वाला काम करबे अपना आरके, बुझली जे बाहर से कोई देखते नहीं। इएह ने भैया, अगर आ कोई देख साँझ लेतै तब? अरे देखेंगे ना करे, हम ठेकेदार से समझौता करबे, कहलकै अंदर का काम करबो हम, बाहर के काम नहीं। आ ठेकेदार नहीं मानता तब? मानते नहीं, हम मनेबे नहीं, तू टेंशन कदी लै छी। चल तब अगर एहन करत करे ला तैयार छी 6 बजे तली? 6 बजे तक हम ठीक 7 छै। बजे, लेकिन भैया सुन न। हाँ। एकोटा रुपया के रह नहीं देबाक छै, सबटा के तार मोक पी जेबाक छै। अरे बाप रे, हम अपना कनिया ला सोना चानी किनबे, तोरा बुझा पड़ी छौ? बात छै, तोरो बियाह नहीं भेल छै ने हमरे बियाह भेल ये। चल ने। चल। रे काम करके खेना जे छै ने फेकना, कोनो लाज के बात नहीं छै। ए भैया, तू तना बात के जेना कोई लोग के चोरिये केने फिरे छी तेहने बात करै छक। चोरी आइ तक नहि देखला करै। ककरो? माँ बाप के पैसा चोरी करके पिए छी ने। तो my बाप के नहि करै छियै, दोसर के नहि ने करै my छियै। बाप के। अपन my बाप के करै छियै ने। अखनी तनिक तऽ माये बाप के होटल में खाइ छी, अपना होटल में अपना आरके कहिया कमबेबै तऽ अपना आरके जे छै से खेबै आ पीबै आ विवाह रहबै। शादी हुआ दखना भैया। बोले कि 2 आदमी लेबर होगा, 2 आदमी होगा तो भेज दीजिए, प्लास्टर का काम है, और नहीं है तो छोड़ दीजिए, जरूरी है। हाँ ठीक है, देखिए देखिए हमको फोन कीजिए फिर। ठीक। अरे फकना देखिए, यह काम चले छी। हाँ भैया, लेकिन भैया हमर यहाँ सब छ अंदर ग्राउंड काम करबो हम। काम होगा हम दोनों आदमी को। नीचे ठेकेदार है, उसको पूछ लीजिए। नीचे में है। भैया सुनो ना, अंदर ग्राउंड काम करबाक छै, अपनो हमरो मान प्रतिष्ठा इज्जत छै, हमर दोस्त सब ई नहि कहा कि अथी में काम करै छै फेकना। चल ना, ओतऽ पानी में माछ चल ना, कुटिया बखरा करे लगै छी, जुनून ताल छौ यार। नमस्कार ठेकेदार साहब। नमस्कार नमस्कार नमस्कार। कहलू कुछ ठेकेदार जी। हाँ। हमरा के दुनू गोटे जे छै से बैठारी भए गेलियै, पहिने बड़का बिल्डिंग में काम करैत रहियै। अच्छा। बुझलियै ना? हाँ। ओना जे से काम ओरा गेलै, 7-8 दिन से बैठले छी नहि रे फेकना। हाँ भैया। ताहि दुआरे कहलियै आब बलो से कते दिना बैठल रहब, अहिना खोजैत खोजैत चललियै, हेतै काम? हाँ, काम तो होगा, इसे भी दो लेबर का जरूरी था, तो ऊपर में प्लास्टर चल रहा। ऊपर में नहीं करेंगे काम। ऊपर में प्लास्टर है। नहीं, ऊपर में नहीं करेंगे, अंदर ग्राउंड काम दीजिए। ए, रह ना। अंदर में काम नहीं है। सुनिए ना ठेकेदार जी। हाँ। हम लोग जो है सो अच्छा क्वालिटी वाला लेबर है कि लेबरों में भी 1 नंबर क्वालिटी काम करते हैं। अच्छा क्वालिटी है। हाँ। क्या क्वालिटी है? क्वालिटी ये है, बगैर बॉल जो हम चालने दे देंगे, ईटा नीचे से ऊपर फेंक देंगे, टैलेंट है। टैलेंट। हाँ। सीमेंट एक बार में 10 बोरा हम अपने माथा पर हाँ। उठा लेंगे। अच्छा। ये मजबूत है, 10 बोरा हम 5 बोरा लादता है इसको। 10 बोरा एक बार लाइएगा तो सीढ़ी कमजोर है ना, ये तो सीढ़ी टूट जाएगा। सीढ़ी टूट जाएगा। तो छोड़ दे, 10 बोरा में से घटा दे। 5 बोरा हम। 5 बोरा ही लाद ले भैया, तू 3 बोरा। हम 3 बोरा। एक के बाद। अरे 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 बड़ा, ऐसा बड़का बड़का बिल्डिंग में हम काम किया है दोनों आदमी। बड़का बड़का बिल्डिंग। हाँ। 15-20 महला वाला बिल्डिंग पर दुइये भैया बना देने थे, दुइये आदमी मिलके, हम भैया मिलके। ओ, इतना क्वालिटी लेवल इतना हैवी काम नहीं है यहाँ पे। ए? किससे बात करते हैं ठेकेदार जी? इतना हैवी काम रहेगा तब ना हैवी क्वालिटी वाला आदमी रखेंगे। अरे रोज हम मिलाइए करके लेंगे, आप टेंशन मत लीजिए। हाँ। रोज कितना देते हैं आप लेबर को? 450-500 रुपया। ए। तो हम लोग 3 से लेंगे, 300, 300। हम नहीं काम 600। करवा 300-500 में। है। और ऊपर में काम होगा। 600 में सांझ के ना फुल पैक भाई, टेंशन नहीं लेने तू। 600 में हो जाता है। हाँ, और सुनिए ना। हाँ। 6 से हमको दोनों आदमी को दे दीजिए। अच्छा। खाना पीना मत दीजिए, एक ही बार नाश्ता दे दीजिएगा कखनो नरे। मुरही आ माछ दे दीजिएगा नाश्ता हाँ। में। मुरही माछ, मुरही माछ का व्यवस्था नहीं होगा, चाय गुटका मिलेगा। चाय गुटका। कौन है ये लोग? लेबर लोग आया है। है लेबर नहीं लगता है ये बोला। ठग लोग लगता है। ठग लोग लगता है। हाँ, बोलता है वेशभूषा देखिए ना कैसे कैसे है। बोलता है, बोल ना क्या बात करी था? बोलता है कि काम करेंगे तो लेबर। हाँ काम कर रहा है। हाँ काम करने आया है, क्या समझता है? और घर में काम किया है तो अरे तेरी काम। अरे मॉल बारह जो पच्चीस बनाए। वाला बिल्डिंग हम भैया बना दिया है। और झंझारपुर का मॉल किसने बनाया? हम भैया ने बनाया। बनाया, भैया ने। आप मिस्त्री है कि लेबर हाँ, है? दिल्ली का कुतुब मीनार जो है कौन बनाया? हम बनाया। आप लाल ही किला बनाया? लाल, लाल किला भैया ही बनाया। आगरा का ताजमहल जो है ठेकेदार जी हाँ हम ही बनाए थे। भैया आप हम नहीं बोलते चलिए हैं, मैं आप लेबर है तो मिस्त्री का काम कैसे भैया हम अरे। चलिए नीता गोभी में। लेबर का काम करते थे तो हम नहीं काम किया उसमें, तो हम नहीं हुआ। ओ। मिस्त्री डिजाइन करता था। मिस्त्री अलग था। हाँ, लेबर में हम दोनों आदमी लेबर थे। आप लोग। ठेकेदार जी, हाँ ये दोनों आदमी सही लगता है। सही लगता है। और तो लेबर नहीं आया दो ठो। ना। ठीक है, रख लीजिए, रेट कर मिला के कीजिए। और लेकिन एक ठो शर्त है। हाँ? एक ठो शर्त है। क्या शर्त है, बोलिए तो। हम लोग जो है बाहर में काम नहीं करेंगे, जैसे बॉल चल रहा है ना। हाँ। हम लोग बाहर में काम नहीं करेंगे, अंदर में काम करेंगे, सांझ पड़ेंगे और पैसा लेंगे, हम लोग चले जाएंगे। अरे तुम लोग अंदर में काम नहीं, बाहर में काम नहीं करोगे। हाँ। तो अंदर में करेंगे, बाहर से तुम्हारा बाप लोग काम करेगा। अरे जवान को लगाने लगाएगा बोल। ठाकुरबा। घर में काम कौन करेगा तब? ये ठेकेदार और ठेकेदार जी कौन है? ये मालिक है। मालिक आज ऐसे बोलता है, नौकरों जैसा बात नहीं बोलता है। अरे भाई साहब, हम ये नहीं बोले। काम करने के लिए हम दोनों भाई आया है, तो हमारा बाप कहाँ से आ गया? ये तो बाहर में क्यों नहीं करेंगे काम आप लोग? हाँ? बाहर में इसलिए नहीं करेंगे, हम लोग ज्यादा रोज बर्दाश्त नहीं करते हैं, यही एयर कंडीशन में काम करते हैं भीतरी। ए, जहाँ ठीक भी है। काम किए रहे एसी लगा के काम किए दोनों भैया। ए, ठीक है, ठीक है। आप यहाँ पर तो लाइन नहीं है, अभी एसी नहीं लगेगा। ठीक है ठेकेदार जी, आप बात कीजिए, रख लीजिए। लेबर वाला काम एसी वाला काम कैसे होगा? पहले घर कंप्लीट होगा तब एसी लगेगा। नहीं, अभी काम करने के लिए रख लीजिए ना। हाँ। ये आप मालिक एक है ही ठेकेदार है कि आप नौकर है ही ठेकेदार? ये ठेकेदार है। ठेकेदार है। ये घर जो है ना हमारे है। हाँ, नौकर जैसे लग रहा है। तो चल एक- इसमें काम नहीं करेंगे। ए, ए, मतलब रुकिए ना, रुकिए। एक दिन रख लेंगे क्या? दोनों तो रख लीजिए। आज रख लेते हैं, कल से काम करता है, फिर कल से देखा जाएगा। आज तो लेबर नहीं में आया है। हाँ, दो ठो लेबर बोले तो थे। जरूरी अब है। दो ठो तो घटी हुआ है हाँ, ना, घटी हुआ है। रख लीजिए। हाँ, लेकिन एक बार भी हम लोग बाहर नहीं आएंगे। ठीक है, गप कीजिए, गप। ठीक है, ऊपर में रहिएगा। हाँ, ऊपर में नहीं, भीतर अंडरग्राउंड। अंदर ग्राउंड में। अंदर गाँव में काम नहीं, ऊपर में छत में। हम नहीं करेंगे काम, हाँ, हम ऊपर में नहीं छत में करेंगे। काम क्या है। बात करते हैं ठेकेदार, नहीं। इज्जतदार आदमी, इज्जतदार। नहीं ठीक है, जहाँ पे हमको जरूर बुझाएगा वहीं पर हम लोग आपको इधर लगाएंगे। प्रतिष्ठा नहीं है क्या? हाँ? हम लोग जहाँ पे काम होगा वहीं पे ना लगाएंगे आप लोग को। ठेकेदार साहब, हाँ। हम लोग जब करेंगे तो भीतरे में काम करेंगे, बाहर काम नहीं करेंगे। तो बाहर काम कीजिएगा, काम करने वाला आदमी बाहर भीतर नहीं देखा जाता है। काम जगह करता है आदमी, पैसा के लिए कहीं भी काम कर लेता तो है। पैसा का लगे तो आपका चप्पल भी उठा लेंगे, जूता भी उठा लेंगे। जुलूम ठेकेदार है नहीं, यार। नहीं, देखिए पैसा के लिए कहाँ भी काम करने पड़ेगा। धूप रोज बतास कुछ नहीं देखना है, आदमी देखना है। तो सामान भीतर देखना का है। काम करेंगे तो हो न गया, दांत स्वीप न हो गया। आप लोग काम के बोलो, बड़ा बड़का ठेका बिल्डिंग बनाए हैं तो बाहर नहीं काम किया, अंदर में कैसे बिल्डिंग बना? लेकिन पहले बाहर होता था, अंदर काम होता है। जुलूम आप लोग आदमी। काम करने वाला आदमी नहीं है। तो क्या है? नहीं, आपने बोला बोला आप लोग- काम करने वाला आदमी नहीं है तो क्या आप है? लोग- आप लोग ठग आदमी है। और ठग आदमी। ठगने आए हाँ, हैं। क्या ठग लिया आपका भैया? थोड़ा निकालता नहीं, है। काम करना पड़ेगा, जाइए। जना तेना बात नहीं बोलिए। नहीं, आप लोग- संभाल के बोलिए। आप लोग ठगने आया है यहाँ पे। ठगने नहीं, आया है। आप लोगों का काम नहीं होगा। ऐसा आदमी नहीं रखेंगे। बगरुआ समझ रहे हैं। बकरी चाहेगा तो हम आपको क्या नहीं कर देंगे, समझते हैं? घर कीन लेंगे, कितना बेचिएगा आप घर? लोग का आदमी नहीं चाहिए, जाइए। नहीं चाहिए। चाहिए। आप लोग दूसरा आदमी से काम करेंगे, आप सो नहीं सकेंगे, जाइए। चल रे, निकम्मा भाग लिया है साहब। अब वो टका मिले वाला से सो नहीं मिला भैया। अरे कितना रोज देता है रे? 400 के 500। ठेकेदार कहते झूठ बज लेके अच्छा से बोलता था। सब काम करता है, बाहर भीतर सब ही करता है। ए, बाहर भीतर भी करता है, इसीलिए देता है। चल हम लोग भीतर का काम हम लोग करता है, कोनो बाहर का। जुगाड़ लेबिए जे देखिए टेंशन चलो। नहीं। एन एन ठेकेदार का खरीद लेबे रे। खरीद लेबे भैया। हाँ, हम तो कहते साँझ- घरे कीन लेबे साँझ कनी में। साँझ पड़े रही ना, जखनी 2 पैक देबे किनिए एन एन का लेबै। 10 टाका किनबे।